चश्मा लगेने छी तऽ चश्मा परमे किछु चुटकुला हमरा याद आबि रहल अइ एक दिन अहिना आँखि बनबा कऽ आयल रही चश्मा लऽ कऽ आओर चश्मा लगेने रहियै हम। हमर पापा घरमे घुसलखिन, देखलखिन, कहलखिन, अरे, की करै छह? कहलियै, नहि किछो। तऽ पढ़ै छह? नहि। तऽ की करै छी? हम कहलियै, किछु नहि, एहिना याद करै छलहुँ हँ किछु चीज। तऽ ई चश्मा किया लगेने छह? जब तोरा किताब पढ़ऽके जरूरत नहि छौ, तऽ एतेक महग चीजके किया वेस्ट कऽ रहल छी? जी, चश्माके गप अगर होइ छै तऽ याद अबैए कि एक दिन हम अपन एकटा दोस्तके एतऽ गेलहुँ। हुनका एतऽ जे गेलियै, ओ बेचारे अपने आबऽमे हुनका ड्यूटीसँ विलम्ब छलनि। कनिआँ छलखिन हुनकर। ओ बेचारी चाय आनिकऽ हमरा देलखिन आ चाय आनिकऽ जे देलखिन, हम एनाकऽ चायके कप देखलियै, हमरा बुझायल जेना माछी एहिमे खसल छै। हम ओ चाय लऽ करके वाश बेसिनमे हुनकासँ नजरि चोराकऽ एनाकऽ धऽ देलियै। चाय हम तऽ धऽ देलियै, बच्चा देख लेलकै। ओ जाकऽ कहलकै, मम्मी, मम्मी, अंकलके जे चाय देने रही से चाय तऽ अंकल फेक देलखिन। ओ हमरा आबि कऽ पूछै छथिन, की भेलै यौ, ओहिमे किछु छलै कि? हम कहलियै, हँ, माछी पड़ि गेल छलै, कोनो बात नहि। फेर दोबारा चाय लऽ करके एलखिन। फेर हम चाय देखलियै। चाय देखलियै, फेर हमरा लागल जे चायमे माछी खसल छै। हम फेर एम्हर ओम्हर ताकि कऽ चायके फेक देलियै। तेसर बेर जखन ओ बेचारी चाय बना कऽ अनलखिन, हम कपमे देखलियै तऽ देखलियै जे फेर माछी। तखन हमरा डाउट भेल। हम एना कऽ अपन चश्मा उतारि कऽ आओर ओहि चश्मामे देखै छी तऽ देखै छी शीशा परमे एकटा माछी सटल छै आओर ओ माछी हमरा बेर बेर चायके दिस इंडिकेट करै छल। अन्तमे हम शीशा साफ केलहुँ आओर आइ ठीक छी। आब किनको घर जाइ छी तऽ सभसँ पहिने अपन चश्मा चेक कऽ लै छी जे हमर चश्मा ठीक अइ कि नहि अइ। आओर जी, तऽ तैँ लऽ कऽ ई चश्मोके कखनो काल बहुत प्रभाव होइत छै। आओर प्रभाव तऽ हर चीजके होइत छै, से तऽ अहाँके बुझले अइ। ओ कहलखिन जे हमरा आँखि देखबऽ जे गेल रहियै तऽ डॉक्टर हमरा देखबैत रहै जे आपको दूर की वस्तु आता है दिखाइ या पासके वस्तु दिखाइ देता है? हम कहलियै, सर, हमरा तऽ दुनू दिक्कत भऽ रहल अइ। ओ डॉक्टर हमरा लऽ जाकऽ छत परमे ठाढ़ केलथि आ कहलखिन जे ऊपर देखो। हम ऊपर तकलियै। ऊपर तकलियै, हमरा कहलखिन जे सूरज नजर आ रहा है? हम कहलियै, जी सर, सूरज तऽ नजर आबि रहलैए। तऽ कहलखिन, आब एहिसँ ऊपर कतेक देखबहक? आँखि ठीक छह तोहर? हँ, जे आदमी सूरज देख रहलैए, ओकरा आन्हर कहल जेतै? ठीक छह तोहर आँखि, तोरा कोनो जरूरत नहि छह बनबाबऽके। ओकर बादमे फेर चेक भेलै, तकरा बाद नम्बरवला शीशा चढ़लै। तऽ एहिना सुनैत रहियौ आओर राधे भाई कॉमेडी एक्सप्रेसके सब्सक्राइब करियौ, लाइक करियौ आओर शेयर करियौ। तखने हम मोनसँ चीज सब लऽ लऽ कऽ आयब। बहुत किछु छै अपने लोकनिके सुनेबाक। आओर एखन अपने लोकनि मुस्कुराइत रही, हँसैत रही आओर सदैत राधे भाई कॉमेडी एक्सप्रेसके देखैत रही।